नहि रहै छै एको बेर। हेयौ मंगला के बाबू, सुनू ने। की हौ गे, की हौ? जखने निकलै छी कोनो काज करे तऽ टाइ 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 केना चालू कऽ दै छै। काज करै छियै, अंगना में जे रामलीला भऽ रहल यऽ से अहाँके कुछ बुझाइ दैया? कथी के रामलीला हो जाइ? आँय? आँय? कथी के रामलीला होइ गे? कथी के होइ छै? हाँ? लेहमान कहै छथिन जे हम ने खाना खायब आ ने हम बिदागरी करा के लऽ जायब, हमरा भैंसी चाही दहेज में। भैंसी चाही? हाँ। ए शौख जे है ओकर भैंसी चाही। ई भैंसी में अपने शौक से छी पोसने, आ जहिया हम एतऽ से मरब तखने भैंसी साथ के छोड़ि सकै छै भैंसी के। तऽ अहाँ जिद धयने रहू जे भैंसी के नहि छोड़ि सकै छियै, आ लेहमान के खाय लए परसि कऽ देलियै हन ओहिना रखल छै, हटा हटा हम नहि खायब, आ ने अहाँके बेटी के हम बिदागरी करा कऽ लऽ जायब। अरे हुनका रूसे दीही, बुझली कि नहि बुझली? नहि तऽ रूस फूलि कऽ रहि जेतै, लेकिन भैंसी हम किन्नौ नहि दऽ सकै छियै। तऽ की करबै तऽ सोचियौ ने। एके गो भैंसी पर हमरा आशा है, गोबर करसी होइ है, कुछ दूध फूल होइ है, आ वएह हमरा खर्चा बर्चा आ बुढ़ारी के जे शरीर के निमाहि रहल हन। ई अहाँके निमाहि रहल हन, आ बेटी बियाहल घरेमे रखबै, नहि लऽ जेतै तऽ की करबै? रुसि कऽ कहूँ दऽ कऽ भागि जाय चोरा कऽ। से किया जे दोसरा चीज हम देबै ओकरा। तऽ से आब अहाँ समझाइयो, हम समझाबै समझाबै तभी से रहि गेलियै, नहि समझैया। कहै छै हम भैंसी लबबै तऽ लबबै। आँय? कहै छै हम भैंसी लबबै तऽ लबबै। भैंसी केना दऽ देबै? जे चाहतै ने हम से हम दऽ देबै। तऽ हम की करबै? भैंसी के जगह पर बकरी है गाभिन वाला, से हम दऽ देबै। आखिर बेटी के छियै ने।